टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके पापसँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवनो जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबलसँ अपन जीवनसँ जुड़ल बातके अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवनके लेल परमेश्वरके इच्छाके की अछि। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब भजना के सबसँ पैघ अध्याय के लग पहुँच गेल छी, अर्थात अध्याय अछि 119। भजने टाक ने, मुदा ई पवित्र शास्त्र बाइबिलो के सबसँ पैघ अध्याय अछि। एहिमे कुल मिला कऽ 176 टा पद अछि। एहिमे बतायल गेल अछि कि कोना कऽ परमेश्वरक शब्दके, कोना कऽ परमेश्वरक वचनके हुनक लोकक अध्ययन करबाक छनि आर तकर आदर करबाक छनि। किएक तऽ स्वयं यीशु मसीह एहि बातक बाजने रहथि कि सबसँ नीक बात अछि जे हमरा सब परमेश्वरक वचनक आदर करी, किएक तऽ परमेश्वरके अपन वचनक आदर बड नीक लागैत छनि। भजन 119 के भजनकार बड नीक रीतिसँ वा बड उचित रीतिसँ लिखने छथि, जाहिसँ परमेश्वरक वचनक महत्व बढ़ि जाइक। आ तैं एहि कारणे एहि भजनक इब्रानीक वर्णमाला वर्णसँ अर्थात अक्षरसँ आरम्भ करैत छथि। प्रथम अक्षरसँ लऽ कऽ आखिरी अक्षर धरि एहि भजनक कड़ी बताओल गेल अछि। आ कुल मिलाकऽ जेना हम बाजलहुँ हेँ कि एहि अध्यायमे 176 टा पद अछि। एहन बहुत बाइबिलक विद्यार्थी सब छथि जे सब एहि भजनक बहुत गिनती करैत छथिन, मुदा हमरा दृष्टिकोणमे एहि भजनक मुख्य 8टा स्तम्भ अछि। 8टा संख्यामे अर्थात 8 प्रकारसँ एहि भजनक अहाँ देख सकैत छी आर विभाजन कऽ सकैत छी। स्वयं पवित्र पोथीके पुनरुत्थानक विषयमे कथा करैत अछि। एहिठाम अहाँ देख सकैत छी कि मनुख कोनाक प्रभु यीशु मसीहके मृत्युके विषयमे बुझतैक आ तकरा बाद कोनाक हुनक मृत्युके बाद हुनक पुनर्जिनगीके विषयमे, पुनरुत्थानक विषयमे बुझतैक। जे असहाय भऽ कऽ ठाढ़ छथि हुनका कोनाक जिनगीके बाट, हुनका कोनाक जिनगीके इजोत, हुनका कोनाक जिनगीक आशाके इजोत भेटतनि, इएह सबटा बात एहिठाम बतायल गेल अछि। रोमियोक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 35 पदमे एहि बातक बड स्पष्टताक साथ बतायल गेल अछि। किएक तऽ हुनक त्यागल गेनाइ संसारक लेल मिलापक कारण भेल, तऽ हुनक ग्रहण कयल गेल गेनाइ मरलामे सँ कि जी उठबाक बात पूर्ण नहि होयतैक। एहि तरह एहिठाम बात बाजल गेल अछि कि जहन ओ आबि गेल छलाह मनुख जातिके त्राणक लेल, जहन ओ त्राण दऽ देलखिन तऽ की हुनक मृत्युके बाद मनुख जातिके त्राण नहि भेटतैक? किएक तऽ हुनका एहि संसारमे एहि दुआरे पठावले गेल रहनि कि ओ मनुख जातिके त्राणक लेल अपन प्राण दैके। यैह उद्देश्य रहनि पिता परमेश्वरके, ताहि दुआरे ओ अपन एकलौता पुतके एहि संसारमे पठौने रहथि। प्रभु यीशु मसीहके पुनर्जीवित भेलाके कारणे ई सबटा बात मनुख जातिके जिंदगीमे संभव भेलैक। इसराइली और यरूशलेमसँ बेसी लोग आन ठाम अर्थात आन गाममे, आन नगरमे प्रभु यीशु मसीहके ग्रहण करनाइ आरम्भ कऽ देने रहैक। एहि बातक इतिहासके पृष्ठभूमिसँ जँ अहाँ देखबै तऽ पाबि कि ई कथा बड्ड सत्यक अछि। तैँ यैह कारण अछि जे प्रभुक बहुत लोग अपन भजन 119 के आस्थाक एकटा महान भजन मानैत अछि आर एहि अद्भुत भजनमे प्रभुक लोक प्रभुक वचनक तरहें देखैत अछि आ तकरा प्रयास करैत अछि। ई सबटा विधा परमेश्वरक विश्वास जोग पात्र जे सब छथि ओ कऽ सकैत छथि। अथवा पहिल पद अछि अल्फा, देखबाल जाय तऽ ई मानवीय प्रक्रियाके एकटा महान बात अछि। प्रथम वर्ण अछि एहि एहि बातक अर्थात एहि वर्णक आलेफ सेहो बाजल जाइछ। आलेफ कतेक धन्य छथि ओ जे सब चालक खड़ा छथि और प्रभुक व्यवस्थाक पर चलैत छथिन। देखियौ, वचन कहैत अछि कि कतेक धन्य छथि ओ लोक सब जे सब नीक आ खरा चाल चलैत छथि आ प्रभुक व्यवस्थाके मानैत छथिन। ओ सब कतेक धन्य छथि जे सब प्रभुक चेतौनीके मानैत छथि आ पूर्ण मोनमे हुनका लग आबैत छथि। एहि बातक हम 1 पद आ 2 पदमे देख सकैत छी। भजन भेल 119। प्रथम बात तऽ यह अछि जे हमरा सभक काज अछि अपन हृदयक गहराइसँ हुनका आदर देनाइ आ हुनक खोज करनाइ। जँ अहाँ खोज कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँ बड्ड नीक थिकहुँ, किएक तऽ आजुक परिप्रेक्ष्यमे हुनक खोज बड्ड जरूरी भऽ जाइछ। दोसर वर्ण अछि बेथ। प्रभुक व्यवस्थाक पालन करबाक विश्वास एहिमे बतायल गेल अछि। जवान अपन चालक कोनाक उपायसँ शुद्ध कऽ सकैत छथि? अहाँक वचनक अनुसार शुद्ध कऽ सकैत छथि। एहि बातक एहिठाम भजनकार एहि भजनक 9 पदमे बाजि रहल छथिन। कने हमरा संगे देखियौ कि जवान अपन चालक कोन उपायसँ शुद्ध रखताह? अहाँक वचनक अनुसार शुद्ध रखताह। अर्थात जे केओ अहाँक वचनक अनुसार सिधाइसँ चलैत छथि ओ ई बात अपन जिनगीमे कऽ सकैत छथि। तैँ दोसर वर्णक दोसर शब्द, दोसर बात एहि बातक बताबैत अछि। यह बात हरेक जवानक सिखबाक अछि जे आजुक युगमे, अर्थात जाहि युगमे हमरा लोकनि शिक्षाके महत्व बेसी दुनियादारीमे दऽ दैत छी, ओ एहि बातक बुझनाइ छोड़ि देने छथि कि प्रभु हमरा सब गोटेके की बता रहल छथिन। हम अपन वचनक अहाँके हृदयमे राखि छोड़लहुँ हेँ जाहिसँ अहाँके प्रतिपक्षमे पाप नहि करी। एहि बातक अहाँ देखैत छी पद 11 भजन बिल 119। एहिठाम बताओल गेल अछि कि हम अपन वचनके अहाँके हृदयमे राखि छोड़लहुँ हेँ जाहिसँ अहाँके हमरा प्रतिपक्षमे पाप नहि करी। बहुत लोग एहि पदक वा एहि पदक अर्थके कनि दोसर दृष्टिसँ देखैत छथि। परमेश्वरक वचनक हमरा सब गोटे कहियो कहियो कंठस्थ करबाक जरूरत नहि बुझैत छी, मुदा पवित्र शास्त्र बाइबिलमे एहन बहुत पद अछि जे सब पद हमरा सबके परमेश्वरक वचनक बहुत बेर कंठस्थ करबाक लेल सेहो आदर के साथ कहैत अछि कि अहाँ स्मरण राखू। यह बात अहाँके स्मरण करबाक अछि जे प्रभुक वचन बड प्रभावकारी होइत अछि आर ओ अहाँके हृदयमे प्रभुक वचन लुकायल रहैत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी गिलेन। हमर आँखि खोलि दिअ जे हम अहाँके व्यवस्थाके अद्भुत बातक देख सकी। भजनकार एहिठाम प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि कि हे प्रभु, हमर आँखिके खोलि दिअ जाहिसँ हम अहाँके व्यवस्थाके अद्भुत बातक बुझि सकी वा देख सकी। ओ एहि पदक एहि रीतिसँ बताबैत छथि। पवित्र पोथीके अध्ययनक कालमे बड्ड नीक रीतिसँ, नियमित रीतिसँ हमरा लोकनि एक एक कऽ कऽ एहि सबटा बातक सीख रहलहुँ हेँ जे हमरा सभक आत्मिक जिनगीके लेल बड़ जरूरी थिक। काज यह अछि कि बढ़ोतरीके लेल हमरा सब कतऽ ताकैत छी? परमेश्वरक व्यवस्थाके दिस, परमेश्वरक वचनक दिस वा अपन बातक दिस कि हम अपन सामर्थ्यसँ, अपन ज्ञानसँ, अपन स्वाभिमानसँ ई सबटा बातक अपन जिनगीमे कऽ लेब। तकरा बाद एकटा आओर शब्दक हमरा लोकनि देखै छी वर्णके दालथ। दालथक प्रभागमे हमरा सब एहि रीतिसँ आरम्भ कऽ सकैत छी। हम एहि तरह देखैत छी कि जँ अहाँ प्रभुक नजरिमे एखनो बनल छी तऽ आजुओक सम्बन्धमे जे वाक्य एखनो अछि ओतबे कारगर जतेक बात आगूमे हैत, अर्थात जतेक काल धरि ई दुनिया रहतैक। हमरा सब एहि बातक नहि बुझैत छी कि हम प्रभुक लग कतेक दिन तक रहब, मुदा कतेक काल तक हुनका लग रहबैक, ई सबटा विचार मोनमे आबैत होइत। पवित्र शास्त्र, पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जँ अहाँके विश्वास उद्धारकर्ता यीशुक ऊपर भऽ गेल अछि तऽ अहाँ अनन्त कालक लेल अपन उद्धारकर्ताक संगे आनन्द उठायब। एहिसँ पैघ वाचा वचन की दैत अछि वा प्रभु की दऽ सकैत अछि? आ जँ अहाँ अपन योजनामे एहि जाँचमे जँ अहाँ सफल भऽ गेलहुँ हेँ तऽ हम इएह कहब कि जे पवित्र बाइबिलक अध्ययन तकरा अहाँ क्रमबद्ध रूपे जे कऽ रहलहुँ हेँ, एहिमे अहाँ बहुत किछु सीख कऽ अपन जिनगीके महानतम ऊँचाइके दिस आ पराकाष्ठाके दिस लऽ जा रहलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बड़ाइके भजन हमरा लोकनि देखलहुँ हेँ। आब हमरा लोकनि देखैत छी कि वचनके महत्व कतेक अछि। वचन अहाँके बढ़ावत, वचन अहाँके अगुवाई करत। तकरा बाद एकटा आओर वर्ण अछि हे। तहन ई पद एहि तरह आरम्भ होइत अछि, हे यहोवा हमर बा हमरा अपन विधिक बाट देखा दिअ, तहन हम तकरा अन्त धरि धयने रहब। एहि बातक अहाँ एहिठाम 33 पदमे देखैत छी। भजन भेल 119। ओ कहैत छथि, हे यहोवा हमरा अपन विधानक बाटक देखा दिअ, तहन हम तकरा अन्त धरि धयने रहब। अर्थात दुनियाक लोक प्रभु यीशु मसीहके बाट दऽ कऽ जेताह आओर अपन बाटक बड स्पष्टताक साथ बिसरा देथिन। अपन बाटक अर्थ इएह भेलै कि जाहि बाट दऽ कऽ हम अपना मोनसँ चलैत छी, तहन अहाँक मोन एहिठाम कारगर नहि हैत, मुदा प्रभुक भाव, प्रभुक महिमा अहाँक जिनगीमे कारगर भऽ जायत। तकरा बाद आबैत अछि वर्ण भाव। हे यहोवा अहाँक करुणा और अहाँक कैल उद्धार अहाँक वचनक अनुसार हमरामे भेटैक। एहिठाम भजनकार कहैत छथि कि जँ प्रभु हम अहाँ ग्रहण कयने छी, जँ प्रभु हम अहाँक स्वीकार कयने छी, तऽ अहाँक स्वभाव, अहाँक दयालुताक भाव हमरा मोनमे सैद घड़ी बनल रहैक। भजन 119 आ पद 41 एहि बातक कहैत अछि। प्रभुक अनुसार हमरा बान्हि कऽ राखैत अछि आ जे पानिके हमरा लोकनि देखैत छी, अर्थात ओ पानिके सोता प्रभु यीशु मसीह थिकाह। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि जे हमरासँ पियत ओ कहियो प्यासल नहि रहत। हम जिनगीके पानिके सोता थिकहुँ हेँ। भजनकार आगाँ बाजैत छथि, किएक तऽ हम अहाँक आज्ञाके कारणे सुखी छी और हम ओहिमे प्रीति राखैत छी। भजनकार एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि, किएक तऽ हम अहाँक कारणे सुखी छी और हम ओहिमे प्रीति राखैत छी। भजनकार एहि बातक एहिठाम 119 भजनक 47 पदमे बाजि रहल छथिन। की ई बात अहाँके प्रभुक वचनक अध्ययन करबाक रुचि उत्पन्न करैत अछि? हम जरूर कहब कि करैत हैत। कि अहाँ पवित्र बाइबिलसँ प्यार करनाइ नहि सिखलहुँ हेँ? किनकासँ? तऽ प्रभुसँ। हमरा सभक अपन प्रभुसँ प्यार करनाइ सिखबाक अछि, हुनकासँ प्रीति रखनाइ सिखबाक अछि। नहि तऽ एहि बत्तके, एहि सत्यके हमरा लोकनि नहि जानि बुझबैक बा नहि जानि सकबैक। आ हम तऽ बहुत काल धरि एहि बातक मानैत छलहुँ हेँ जे हे प्रभु हमरा एहि बातक ज्ञान दिअ जे हम अहाँक वचनसँ प्रेम राखी आ प्रभुक वचनसँ प्रीति बनल रहैक। जँ अहाँ प्रभुक वचनसँ प्रीति राखने रहबैक तऽ एहि बातक अहाँ बड स्पष्टताक साथ बखान कऽ देबैक। तकरा बाद एकटा वर्ण आओर आबैत अछि, ताहि वर्णक नाम थिक जेन। आ जे वचन अहाँ अपना दासके देलहुँ हेँ तकरा स्मरण करियौक, किएक तऽ अहाँ हमरा आशा देलहुँ हेँ। एहिठाम भजनकार बता रहल छथि कि प्रभुक वचनक आदर, जे किछु बात बाइबिलमे लिखल अछि, पवित्र बाइबिलमे, तकरा ओही रीतिसँ मानबाक अछि जेना कि पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि। दोसर शब्दमे हुनक वाचाके जे हमरा सङ्गे अर्थात मनुख जातिक सङ्गे बान्हल गेल छैक तकरा ओ पूर्ण कऽ देताह। मुदा हमरा सबके प्रभुक वचनक साथ आनन्दित रहबाक अछि। यैह बात आजुक परिप्रेक्ष्यमे अहाँ सीख सकैत छी। यैह आशाक जन्म सेहो अहाँक जिनगीमे दऽ दैत अछि। तकरा बाद आओर एकटा वर्ण अछि केथ। यहोवा हमर हिस्सा थिकाह, हम अहाँक वचनक अनुसार चलबाक निश्चय कयलहुँ हेँ। एहिठाम भजनकार बाजि रहल छथि कि यहोवा हमर हिस्सा थिकाह, हम अहाँक वचनक अनुसार चलबाक निश्चय कयलहुँ हेँ। यैह तऽ शब्द रूप अछि जे प्रभुके हमर हिस्सा बना दैत अछि। अर्थात मनुख परमेश्वरक एक हिस्सा छथि, तैँ प्रभु हुनकासँ ओतबे नेह वा ओतेक नेह राखैत छथिन। की अहाँ कहियो कल्पना कऽ कऽ एहि बातक देखलहुँ हेँ, बा की अहाँ कहियो परमेश्वरक पवित्र वचन पढ़लाके बाद एहि बातक ऊपर ध्यान लऽ गेलहुँ हेँ? परञ्च ओ बात हुनक प्रभुसँ हुनका अलग कऽ देत जँ ओ मनुख अपन उद्धारकर्ता परमेश्वरक वचनक आदर नहि करताह। अर्थात पवित्र शास्त्र परमेश्वरक वचन अछि, तेँ हमरा सबके पवित्र शास्त्र बाइबिलके आदर करबाक अछि आ ओहिमे लिखल परमेश्वरक वचनक अपन हृदयमे रखबाक अछि। अहाँके धर्ममय नियमक कारणे आगाँ भजनकार एहि तरह कहैत छथि कि अहाँके धर्ममय नियमक कारणे हम आध रातिके अर्थात अर्धरात्रिके अहाँके धन्यवाद करबाक लेल उठब। 119 भजनके 62 पद देखियौ, ओ एहि तरह कहैत छथि कि अहाँके धर्ममय नियमक कारणे हम अर्धरात्रिके उठि कऽ अहाँके धन्यवाद करबाक लेल उठब। की कहियो अहाँ उठि कऽ अधरतियामे परमेश्वरक धन्यवाद देलहुँ हेँ? कने अहाँ खूब स्वयं सोचि कऽ देखियौक जे प्रभु अहाँके बहुत किछु देने छथि। की अहाँ कहियो उठि कऽ अधरतियामे हुनका धन्यवाद देलहुँ हेँ? विशेष कऽ कऽ जहन अहाँ प्रभुसँ किछु प्राप्त करैत छी। जँ नहि देलहुँ हेँ तऽ आजुक रातिमे उठि कऽ ई काज जरूर करब। ई अहाँसँ हमर एकटा विनम्र निवेदन अछि। टेथ एकटा आर वर्ण अछि। अभिमानी सब तऽ हमरा विरोधमे झूठ गढ़ने छथि, मुदा हम अहाँक उपदेशक पूर्ण मोनसँ धेने रहब। हुनक मोन मोट भऽ गेल छनि, मुदा हम अहाँक व्यवस्थाक कारणे आनन्दित छी। भजन 119 पद 69 आ 70। पवित्र पोथीके विद्वानक एहि बातक संयमित भऽ कऽ देखबाक अछि। आवश्यकता यैह थिक कि हमरा सब कतेक काल धरि परमेश्वरक ओहि वचनक नियमबद्ध रीतिसँ देख रहलहुँ हेँ जे ओ अपन हृदयसँ आ अपन हृदयमे नम्र भऽ कऽ एहि बातक देखैत छथि। आवश्यकता यैह थिक कि मनुख कतेक नजदीकीमे आबि कऽ एहि बातक विनम्रताके खोजि कऽ देख सकैत छी आ यैह बात हृदयक आनन्दित आ बौखला दैत अछि। तकरा बाद एकटा आओर बात आबैत अछि, एकटा वर्ण, ओ अछि योध। अहीँक हाथसँ हम बनाबल आ रचल गेलहुँ हेँ, हमरा समझ दिअ जे हम अहाँक आज्ञाकेँ राखी। एहि तरह हमरा लोकनि आगाँ देखैत छी कि परमेश्वरक दास भजनकार बाजि रहल छथि कि हे प्रभु, हम तऽ अहीँके हाथक रचना थिकहुँ हेँ, हमरा एहि तरहक समझ दिअ कि हम अहाँक आज्ञाकेँ सीख सकी। आउ तहन एहि पदक पढ़बैक, अहीँक हाथसँ हम बनाओल गेलहुँ हेँ आ रचल गेलहुँ हेँ, हमरा समझ दिअ जे हम अहाँक आज्ञाकेँ सीखी। प्रभु हमरा सभक बनौने छथि, ओतबे नहि, ओ सभटा बातक जानैत छथि जे कतऽ हमरा सब कमजोर छी वा कतऽ नीक छी। वस्तुतः स्थिति यैह अछि कि प्रभु हमरा सभक कमजोरी, हमरा सभक नीक बात सभटा को जानैत छथि, किएक तऽ ओ हमरा सब गोटेके बनौनिहार थिकाह। तकरा बाद आबैत अछि एकटा वर्ण आओर काफ, अर्थात काफ। ई भजन सतावल के सम्बन्धमे, सतावल गेलाके सम्बन्धमे गाबैत अछि आर ई भजन प्रभुके दयालुताके प्रति सेहो आसक्ति व्यक्त करैत अछि, किएक तऽ हम बहुत बेर अहाँके कृपा दृष्टिसँ बचल नहि रहब, किएक तऽ अहाँ सब ठाम अपन नजरि राखैत छी। एक विद्वान एहि तरह कहैत छथिन। जँ अहाँ एहि भजनके 83 पदक देखबैक तऽ पाबि जेनाकि एकटा बोतल आगिमे राखल जाइत अछि आ ई बात महाकलेशक विषयमे गप करैत अछि। यैह बात दुःखक विषयमे, सतेबाक विषयमे वा सताबयवला कालक विषयमे सेहो बताबैत अछि जहन मसीही लोक सताबल जेताह, जहन एहि संसारमे मसीही विरोधी तत्व कने कालक लेल खूब प्रबल भऽ जेतैक। किएक तऽ पिता परमेश्वर हुनका एहि बातक छूट दऽ देथिन जाहिसँ ई परखल जाइक कि कतेक लोक सही अर्थमे वस्तुतःमे हमरा संगे छथि। तकरा बाद आर एकटा वर्ण आबैत अछि कामेद। हे यहोवा, अहाँक वचन सरंगमे बढ़ि रहल अछि, यैह बात हमरा स्थिर करैत अछि। एहि बातक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि। एहि बातक सत्यापन कयल सेहो जा सकैछ। भजन 119 तकर 89 पदमे देखियौक, हे यहोवा, अहाँक वचन सरंगमे सैद घड़ीक लेल स्थिर रहैत अछि। एक बेर आर हम अहाँक लेल पढ़ि रहलहुँ हेँ। हे यहोवा, अहाँक वचन सरंगमे सैद घड़ीक लेल स्थिर रहैत अछि। हे प्रभु, अहाँक वचन अहाँक सामर्थ्यक कारणे और अहाँक बातक कारणे संसारमे एखनो काज कऽ रहल अछि, किएक तऽ अहाँ एहि बातके वाचा मनुख जातिक संगे बान्हने छलहुँ हेँ कि हम कहियो अहाँक असगरे नहि छोड़ब, हम अहाँक कहियो त्याग नहि करब। मुदा मनुख एहन छथि जे परमेश्वरके छोड़ि दैत छथि आओर आगाँ बढ़ैत छथि। तकरा बाद एकटा वर्ण आर थिक, ओहि वर्णक नाम थिक नेम। ओ ओ कहैत छथि कि अहाँ व्यवस्थासँ अर्थात परमेश्वरक व्यवस्थासँ कतेक लोक खुश छथि। भजनकार एहिठाम बाजि रहल छथि कि वएह लोकसभ खुश भऽ सकैत छथि जे प्रभुक ऊपर अपन भरोसा राखैत छथिन। हे प्रभुक वचनक गमन करैत छथि, एहन बहुत लोक सेहो छथिन जे प्रभुक वचनक खूब नीक रीतिसँ नहि तऽ बुझैत छथि आ नहि दोसराके बुझऽ दैत छथिन। हम अहाँक व्यवस्थासँ कतेक प्रीति राखैत छी, दिन भरि हमर ध्यान ओही पर लागल रहैत अछि। 100 भजनके अर्थात 119 भजनके 97 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। हमर ध्यान अहाँक चुनौती पर लागल रहैत अछि। एहिठाम अहाँ 99 पदमे देखलियै आर भजन भेल 119। एहि तरह एहिठाम बतायल गेल अछि, हमर ध्यान अहाँक चुनौती पर लागल रहैत अछि। आखिरी प्रभागमे आ यैह पद बड विचित्र मुदा प्रभुक वचनक बड पराकाष्ठाक दिस इशारा करैत अछि। सिखाबैत अछि कि अहाँ संजोगे नहि मुदा अहींक लेल, अहींक शिक्षित करबाक लेल परमेश्वर पवित्र वचनक संग्रह कयने छथि, जाहिसँ अहाँ वचनक विशिष्टताके, वचनक महत्वके आओर अहाँक जिनगीमे वचनके कतेक स्थान अछि तकरा विषयमे बुझबाके आ ज्ञान लेबाके जरूरत अछि। मुदा हमरा सब एहि सबटा बातक अनेरेके बात बुझैत छी आ छोड़ि दैत छी। आरो प्रभुक वचनक आज्ञासँ चलैत छथि। तकरा बाद आबैत अछि एकटा वर्ण आर, ओहि वर्णक नाम भेल नून। आब एहिठाम एकटा पद अछि जाहि पदक अहाँ अपन जिनगीमे सब ठाम और सब कालमे स्मरण कऽ सकैत छी वा स्मरण राखि सकैत छी। भजन 119 पद 105। अहाँक वचन हमर पैरक लेल दिया और हमर बाटक लेल इजोत अछि। ध्यान दियौक, अहाँक वचन हमर पैरक लेल दिया आर हमर बाटक लेल इजोत अछि। हमरा सभक व्यक्तिगत रूपेँ एहि भजनके, एहि पदक याद रखबाक अछि। भजन भेल 119, पद भेल 105। अर्थात हमरा सभक प्रभुक वचनक सही रीतिसँ अपन जिनगीमे लागू करबाक अछि। एहि विषयके एहिठाम स्पष्ट कयल गेल अछि। श्रोता मित्र, अब इएह बात अहूँक बुझनाइ बड़ जरूरी भऽ गेल अछि। तकरा बाद एकटा आर वर्ण आबैत अछि जाहि वर्णक नाम भेल सामेख। आर हमरा एहि प्रभागमे सबटा मात्र इएह बुझबाक अछि कि हमरा सब एहि प्रभागमे आबि कऽ अर्थात परमेश्वरक वचनक एहि प्रभागमे आबि कऽ हुनक वचनक प्रति हमरा सभक मोनमे अखन धरि आस्था जागल अछि कि नहि। एकटा प्रश्न हम अहाँक लग छोड़ि रहलहुँ हेँ। हम दुचित्तासँ तऽ नहि बैर राखैत छी, मुदा अहाँक व्यवस्थासँ हम प्रीति राखैत छी। एहिठाम बाजल गेल अछि, भजनकार बाजि रहल छथि कि बहुत लोग एहि संसारमे छथि जे दुचित्ता छथि, अर्थात दू मनक छथि, मुदा हुनकासँ तऽ नहि, मुदा अहाँक व्यवस्थासँ हम प्रीति राखैत छी। भजनकार कहैत छथिन कि जँ केओ अहाँक प्रतिपक्षमे छथि तकरा अहाँ सम्हारबैक, मुदा हमरा सम्हारऽवला तऽ अहीं छी, तैँ हम अहाँक व्यवस्था पर, अहाँक वचन पर अपन प्रीति राखने रहब। तकरा बाद एकटा वर्ण आर अछि एन। ओ कालान्तरमे हमरा लोकनि देखैत छी। एहि भजनक अहाँ देख सकैत छी 109 भजनक 126 पदमे। इएह बात आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो चलैत अछि। तकरा बाद वर्ण अछि पे, तकरा बाद वर्ण अछि सान्दे, तकरा बाद वर्ण अछि काफ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम इब्रानी वर्णमालाके ओहि सभटा बातक बतायल गेल अछि आ तकरा बाद एकटा आओर वर्ण अछि रेस। एहि तरह अहाँ देखैत छी कि अहाँके चेतौनी अनुपम अछि, एहि कारणे हम अहीँक लग बनल रहब। सान्दे, तकरा बाद एकटा आर वर्ण आबैत अछि एहिमे बतायल गेल अछि, हे प्रभु, अहाँ धर्मी छी आर अहाँक नियम सोझ अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 137 पदमे। धर्मी तऽ वएह लोक छथि जे मुख्य रूपेँ परमेश्वरक शरणागति भऽ जाइत छथि। समस्त बातक ऊपर एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी। तकरा बाद अछि काफ, उद्धारक लेल याचना। एहिमे बतायल गेल अछि, हम समस्त मोनसँ प्रार्थना कयलहुँ हेँ, हे प्रभु, हमर सुनि लेब, हम अहाँक विधिके पकड़ने रहब। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 145 पदमे। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।